लेथिन बाबूजी आरो किछो? नहि नहि, भऽ गेलै, पेट भरि गेलै। तू लेबी बौआ किछो? नहि। भर पेट खेले ने? हाँ। भेल। बाबू। हाँ। हिनकर दवाइ बथानिया पर है ने, बुझलखिन? हाँ, सुना हाँ। करमे खा लिह, भर पेट खलखिन ने। आब छुपा खा ले गिलास में, ओ बोतल वाला पानी ले जा। रुक जा, खबर छियै धन्यवाद। कहलियनि बाबू। हाँ। जा जा, तू बथानिया पर। कहलियनि कि एने सुनथिन रे, उठना गदहा, खा ले रे, जन सुति गेल घरमे। पागल सब। हमरा करेंट पर सुतबै जे घरमे सुतै छी, घरमे नहि जेबै सुतै। बाप रे, एते एते गो गदहा हो गेल। जो सुतबै, जो ओहि बिछौना जो अपन। किया मारै छियै बौआ के? मारबै नहि बाबू, देखा तू केना बकले नहि। कहलियनि कि बच्चा से नहि मारियौ। कहलियनि कि ओ जे नहि है परम स्थान तऽ हाँ हाँ हुआँ पर से कतना झगड़ा भेलै दर्द याद से अपना। हाँ, लेकिन ओकरा हियाँ नहि, सत्यनारायण भगवान के पूजा रहै। हाँ, हाँ। तऽ प्रसादी के हकार भए गेलै, तऽ ओना तऽ नहिए जतियै, लेकिन पूजा है। नहि जाओ। हाँ? नहि जाओ। तऽ नहि जेबै तऽ डर अपना मे आयल छलै, बौआ के मोन भेलै तऽ आयल छलै। बाबू, तऽ भगवान के पूजा बनाय कहै, दुश्मनो से दुश्मन प्रसादी। नहि, घर जे बजे नहि जाओ, ककरो आना नहि, घर आना ओकर नहि। अंगना नहि जेबै, रोडे पर से प्रसादी मांग लेबै, हो जेतै, हकार पुर देबै, हो जेतै। हम जाओ, अकरा आना नहि जाओ। ठीक है, जाथिन जाथिन। जाइ छी। ठीक, पंखा चला लिह। हाँ। हाँ, सिलाना में दबा भेल। बाप रे बाप, कनिया, एहो बेचारी अपने ने तान मान तान हाँ मान। दीदी। खाना खा लियै? कहाँ खेलियै? नहि खेलियै तऽ सुनू ने, कहली कि जे अपन बियाह भेल ने ब्रह्म स्थान पर, हुआँ से भगवान के पूजा के हकार रहै तऽ देखै प्रसादी लागे, बुझलियै? अहाँ खा कऽ केवाड़ी लगा कऽ सुत रहम, हम अबै तऽ घरमे अपन सुत रहब अपन घरमे। ठीक। बुझलियै? ठीक। हे, जते बर्तन है आँखि से धो ले। लोक लात पर झूठा बर्तन नहीं रखल है, लक्ष्मी हट जाए, घर के संस बरकत हट जाए। ठीक। आर कोई दिक्कत नहीं ने? ना, कोनो दिक्कत। जाउ हम। ठीक। जाउ हम। राख ने। आ केकरो ना तरकारी मांगे नहीं जाबै। ओहि दिन अहाँके कहने के कहने चल गए खटमिट्ठी मांगे, मम्मी मारलक ने, घास करे गेल सब हमरा तेहो बैठे की कहै आइ हमर सौ बेटा खाय लए बैठबे करे, अहाँके दियादिन जहाँ से खटमिट्ठी मांगे ला चल आयल। ई सब खराब न लगे। नहिना में बांध जे लागल है ने आदत, ताहि दुआरे गौना के बिहान भेले मांग लेलियै। देखो कनिया, अहाँ भी नौ नता छियै, हम तऽ दियादिन छी कसम। हम जे रहियै नौ नता तऽ हमरा सास आ घरवाला मिल कऽ मारबो करत, बुढ़बो मारब, बुढ़बा की कहत? आ तीन तीन सास। हमरो मारतै? अहाँके नहि, अहाँके तऽ मारबे नहि करत। अहाँ से मारत तऽ हम बचाइए लेब, आ मारत की? हमरा मारत, बुझलियै? हम की करियै, तीन तीन चार चार साँझ सड़ जाइए आ मकइके रोटी हमर नैहरा से अबै, एक रंगा कपड़ामे लपेट कऽ तऽ खइबै, बुझलियै? एते तऽ दुख छै घरमे। अहाँ चलऽ ककरो अंगना लेबै तरकारी मांगे, भात मांगे? ना। अपना घरमे जे नून रोटी मिलतै खा लेबै। कहियो नहि। हाँ, ठीक है, जाओ। ठीक। जाओ, हम अबै छी। आ किन्नी सटा लेबै, नहि तऽ कुत्ता भूकि जेतै। जाइ छी खाय। बाप रे, हमर दियादनी की कहलकै? हम सत्यनारायण भगवान के पूजा देखे जाइ छी आ कनिया खा लेब ठीके, छूत रह तऽ खबै तब ने छुतबै। हम अपना नैहरा में खरियान पर खाय चलि जाइ छलियै, कते सुन्दर लागै छै। घर में खाइ छी तऽ पेटे नहि भरै छै, घर में पेटे नहि भरै छै। आ ये ना छी घरे जेना खाइ छलियै या हम अपना की। हाँ, के बजै छै? ये सब भात धरै छी, आब तऽ सब गाइए दे रे छी। दीदी छियै यै कनि तरकारी दिअ ने। अरे बाप रे बाप। अगे दैया गे दैया। चाटू चाटू खाओ। एना जे खाइ छी तऽ बड़ा चैन मिलै छै बाप रे बाप। आ रे बाप रे बाप। रे बाप रे। माय गे माय, कन्ना खाइ छै? क्या की तो हम अपना अंगना में कहुना खबै की छै? जेना मन होतै तेने खबै। एक मिनट खा, 4 मिनट खा, मुंह में खाओ, नाक में खाओ, क्यों में खा लियो, की हो जेतै? क्या? बेरे के परी रोटी सचुरे में में में। जे मिर्गिया रुस गेलै की? आती मिर्गिया वही होती जदई बा। अरे बाप रे बाप, ये केना भात सब्जी के गीज मत के खाइ है जे। छी छी राम, छी छी राम। हाय, ई जे टांग हाथ सब उघार क आ ई जे भैंसी यहाँ सानी लगा के खात हो, तनको शरम विचार नहीं हो? जो केकरा कोठी में से धान धान ले लिए के हमरा ला दूध। हाँ? 15 साल के हमर बेटा भेल से तऽ खाता नहाय खाय तऽ कोई देखबे नहीं खाय। हाँ, एक 2 दिन दौना का आइ की भेल से बाप रे बाप, दूरी पर बैठ के खाय लागल, दूरी पर। बाप रे, आइ कथी फेकबा हुआ पर? मुंह में खावे ना। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप। दीदी मार गेले, दीदी मार गेले, जा। जे बाप रे, जे घर लूट गेलै, बर्बाद भऽ गेलै जय। देखियौ दीदी, हम अपना ज्ञान भैंसी तराबे जाइ छलियै तऽ बच्चूक में रख देली दाल भात आ भैंसी पर खूब भैंसी के हम खैली। भैंसी तरेलियै, ओही पर बच्चूक में चले लेके। ओहे से भैंसी यहाँ खाइ छै गिजमन। बाप रे। नहीं ना कहो, कते सुंदर लागे। एना नहि होतै, एना नहि होतै। हम बोलबै तऽ बंद कऽ खा के पी के देख। अपना करेजी में खो पेट हाँ, मजा। तब हाथी सन के मौगी भेल है। हाँ। राक्षसनी खाना खाइ। आहिर कोबर घर में खाइ छथिन, ताहि दुआरे टीबी हो गेलै। ओहे से तू जे तोहर नाम चलतौ टोला में, बुझले? तोरा इनाम पुरस्कार मिलतौ। जमाना जे खाए तऽ खा, पदबो करे है बाप खबकी के बेटी कहाँ। अरे बाप रे। छी ना, एना नहि होतै। एना में तऽ हमे घरे उजड़ जाके गुरवा के बोलब। गुरवा टीवी पर अगर बोलते, ओकरो हाइड्रोसिन के पानी बहा के मारते। हमरा जे आदत छी से हम छोड़े वाला छी। नैना में खैलिए हम पूरा करबता, एकरा घर में खाइ ई नहीं ने। जितने थकबै उतने पेट में घुर घुर आते, कबड्डी खेलते। हा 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 हा, बेरे के पारी रोटी। देखथिन। तिमरे तिमरे। की भेलै? आँख देखथिन आन। बाबू। एकटे एकटे ते होइ छै, भाग लै छियै तऽ घरमे नहि होइया रे आँय? घर में केतबो खा लै छी बाबू, तऽ पेटे नहीं भरे। देखै छियै आदमी सब, कते आदमी सब छै एक बेर भरल। बहरा खा के वाह। जे जे के देल हो तोर जो का समाचार। वाह। हां। बाबू छी। कहाँ? की हो गेलै? तोरा नहीं। देखै छियै कते आदमी सब छै, नहि लाज होइया? कोन आदमी? है जेते जेते दूरा नाम में, अपना नाम में कते आदमी छै। रात में सब अपना अंगना में खटिया पर सुतल रहै। जे हो ना हिनका चलै हन बाबू। आ जे घर नहि है। बाबू। हाँ। एगो तऽ हिनकर बहू रहल गेलनि बरफ वाला चढ़े तऽ आधा नाव कट गेलै। आधा जे नाव चलै हन टोला में से मम्मी हे। जे हमरा करे तऽ मुँहे में बाँस कऽ देबो। अभाव लोग कहाँ के रानी के बेटी कहाँ रे बाप रे जे बाप। जे तोरा हमर के छी। बाप रे। तेना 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 पड़े। अरे बाप रे। ना, हम नहीं रहबै। छौड़ा कहाँ गेलै घरमे? छौड़ा रे। ओ छोरा रो। ना, नहीं ना जा। जब घर में नहीं खा सकै छी, बाहर में नहीं खा सकै छी, तऽ बाथरूमे में खा। हे। हाँ, तक तो बाथरूम। नहि, बाद में जाओ। कहाँ जाइ छै गे? चलिए जाइ छी। कतऽ जाइ छियै गे? खोबै बाहर नहीं खोबै तऽ हम बाथरूम में। हे, कतऽ जाइ छियै हे? बाथरूम में। में जब जब पैखाना है जब ना तो खाना बाहर हटे छै रे मैं एही रे में बैठ के आ एही में खबै अरे रे चल बाप रे बाप से पोता होय बना ले नहीं था ना नहीं सुनथिन हमर बात मानथिन हाँ हाँ चम तो करा तो मोर बाथरूम में रहो चाहे लेट्रिन में रहो रहो हाँ सवेरे ओकर बाप भाई के फोन कऽ कऽ के विदा करू। भिनसर में न तऽ ऊ आइ रात के बाथरूम में खाइ है दूरा पर खाइ है कल दिन में चल जेतन चौर में खाइ है डाकी में हाँ धाम में चल जेतन सब खा लेलियै बाथरूम में प्यार भऽ गेल हमरा उल्टी होला हम जाइ छी सुते ला आ क्या क्या उठी लागल बाबू की मन मन होइ छै कि आब कोन हो अरे हाँ, एते हांडी में नहीं दादा हांडी में बात एतबे खाया।